की कहै छियै घंटी काका आँय बताबू तऽ एते सुन्दर घर देखी लड़की कते सुन्दर छलै आँय लड़की सुन्दर छलै सबटा अहाँके कयल अछि बुझलहुँ ने यौ जखन हमरा बेटाके सम्बन्धमे अहाँके सब चीज पता छल आँय आइ बुझै छलियै जे नहि बियाह करतै तऽ कथी लए हमरा लऽ गेलहुँ बेस्ती करबै लए लऽ गेलहुँ बेस्ती तऽ हम भऽ गेलहुँ कक्का बुझलियौ ने हम भऽ गेलहुँ अहाँ बेस्ती केना भेलहुँ अहाँ बेस्ती भेलहुँ अहाँ तऽ हमरा बेस्ती करेलहुँ कहू तऽ गाम पर जेबै बेटा हमरा की कहत समाज हमरा की कहत लड़की में कुछ कमी छलै हैं दानो दहेज में कमी नहीं केलक बुलेट गाड़ी भी कलक देलक हैं ते लड़के में कमी वजह से ना भऽ गेलै। हमरा लड़का में कथी कमी छै हैं? कथी कमी कथी छै? कमी छै हमरा लड़का में? भगवान तऽ बुझै छै काका अहाँ सब कुछ देने है लड़का में पढ़ल लिखल छै सब कुछ छै पर हाइटे छोट छै ने केना काम चलते हाइट छोट छै हमरे टा बेटा के हाइट छोट काका छै अच्छा काका गरमाइयो ने हम एगो बात कहै छी कहलो की हाँ जे अहाँके दोसरका बेटा जे मंगला है हाँ तकरा दऽ रिश्ता जोड़वा दियौ ने तऽ हट। मंगला के रिश्ता ओहि घर में हम करब आँय ओहि घर में अरे ओकरा लेल तऽ देखै छियै जे बड़का बड़का रिश्ता अबै छै कहलियै पहिने एकर बियाह हेतै तब ओकर बियाह हेतै आँय? तब तब की कहियो तब बड़का के बियाह नहि भेलै आ छोटका के बियाह कऽ दियौ आँय? अच्छा काका आब की कहियो तो बाते खत्म करे यहाँ जहाँ जे हमरा यदि बुझल रहत ने हँ जे अहाँके एहन घटिया ओ लड़की वाला तऽ हम नहि जैतहुँ किनो नहि काका, जैतहुँ सब चूल्हाई बाबू के चिन्हे है हम उन घटिया करम के घटिया जगह नहीं लऽ जाइ चूल्हाई छी। बाबू छै चूल्हा बाबू छै चूल्हाई बाबू छै हँ सर हमर नसीबे खराब यऽ एते बहिनके पढ़ि लिख लेलहुँ बी ए ती ए कऽ लेलहुँ तब बहिनके सर एते नसीब खराब यऽ से हद से फाजू भैया हँ पानी पी ला नहि पियब पी ला ना टेंशन करे से थोड़ी कुछ चलता नहि आँय? पियब पानि पानि नहीं पीबा खाना नहीं खेबा दू दिन से खाना नहीं खाइ छा नहीं पानी पिए छा दिन ब दिन सुखल जाइ छा बुढ़ायल जाइ छा कर आब रिश्ता बराबे है तोरा घुर के चल जाए देखे नहीं है पसंद नहीं करे है रिश्ता सेट नहीं होए तब हमर कौन गलती है तोरा हाइट देख के छाइट दै है आँय? ला पीला पानी पीला नहि पियब पानि देखी देख नहि पियब पीला न हो नहि हम नहि पियब पानि पीला कनको पीला नहि हम खेबो नहि करब आब। देखै बुढ़वा के कुछो बुझाइ दै है कहै छै बुढ़वा के जे भैया के नहि बियाह होइ है तऽ हमर बियाह कऽ दऽ तऽ सेहो नहि करै है आ घर में खाली अथी कऽ के रखने है कर हमरा तऽ कुछ समझ में नहि आबै है की करू नहि करू से कोने खीजे से कोनो काम नहीं चलता कनबह तऽ की तो रिश्ता वाला चले तऽ तोरा से बियाह करे ला अपना बेटी के समझ से बाहर है। की भेलो की भेलै देखै छा भैया कौन है दू दिन से खाना नहीं खाइए जहिया से रिश्ता टूटली हन सुनलकै हन कि हमर बियाह नहीं होता पानी दै छै तऽ पानी के फेकै है पानी नहीं पियै है रे बौआ हँ एना केलासँ थोड़े हेतै अरे एकटा रिश्ता टूटलै दूटा टूटलै आँय कोनो तोहर भगवानके घरमे जोग थोड़े नहि लिखल छौ जखन के टूटि गेलै तऽ नहि ने हेतै आब नहि केना एतै फेर एतै एकटा नहि 10टा एतै बढ़िआँ से बढ़िआँ लड़की खोजि कऽ हम तोहर बियाह करा बाबू आ एना रुसला फुलला से थोड़े हेतऽ आब छाँटि दै छै से की हेतै अरे देख सबके विचार एक रंग नहि होइ छै बुझलहक ने भऽ सकै छै एहि दुआरे छटैत हुअ जे अहूसँ चिकन कनिया तोरा भेटतऽ आ ताहि लए अहाँ कहलासँ नहि ने मिलतै एगो छठि गेली आब तऽ बुढ़ा गेलियै केशो उड़ि गेलै चानी पर का हे भगवान अरे तऽ हम कोनो प्रयास नहि करै छियै आँय कहै छै जोड़ी भगवानके घरसँ लिख कऽ अबै छै ओकरा संगे जकरासँ कटिस भेला ने हँ। ओकरा संगे जोड़ी नहि लिखल हेतऽ ओहूसँ नीक कनियाँसँ जोड़ी लिखल हेतऽ चिन्ता किया करै छै हेबे करतै हँ हौ हम तऽ कहै छियै तू एकर शादी के छोड़ा हमर बियाह करा दऽ जते जल्दी हेतै तते जल्दी नहि तऽ पता चला कि एकर चक्कर में हमहूँ नहि बूढ़ भऽ जायब कोमा ठल्ले पड़ल रहि जायब यानी एकर बियाह नहि करबियै आ तोहर बियाह करा दियौ तऽ हमरा में कोन खराबी है देखे ले आबे एकरा पसंद कर ले हाँ हमरा हाँ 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 वाह रे बा बौआ एकर बियाह नहि हेतै एकरा बाल बच्चा नहि हेतै एकर जते सम्पत्ति छै सबटा तोरा भऽ जेतौ ई कहलकै जे बड़का पड़ल है या छोटका के बियाह करा दिए नाक कटबै ला रे ए समाजमे नाक नहि कटत हमर एहिमे नाक कटे के कोन बात भेलै बाबू आँय हमरा से छोट छोट के सबके बियाह भऽ गेलै धिया पुता भऽ गेलै एकर नहि बियाह होते बुझा एहि जन्म में नहि बियाह होते तऽ हमरो नहि एहि जन्म में बियाह होत हमहूँ एकरा चक्कर में कुमारे अरे पड़ल बाबू रहब सुन सुन कने सन हाइट लऽ कने दिक्कत छै बाकी कथी नहि छै ओकरामे सब चीज छै ने बाबू हाँ आब नहि ने हेतै हम फांसिए लगा के मरि जाइ छी बाबूजी। ए भगवान, एकरा बुझाओ आ कि एकरा बुझाओ हम? तो जी के क्या करेंगे बाबूजी? अरे बेटा, एहन गप किया बजै छ? देख, हम एकटा ओझा से गप करै छियै। हँ, केओ कहलक है एकटा ओझा छै, जड़ी बूटी दै छै ने, हँ, तऽ 2-4 फीट नमहर भऽ जाइ छै। हौ। हँ। ओझा के जड़ी बूटी से नहीं ठीक होए वाला है। एकटा डॉक्टरनी है, बुझल ह? हाँ। जे छोटका के नमहर करे है, मतलब दवाई तेहन दे है ने, सुइया तेहन दे है ने, जे कनिटा बौना बौनी रहे ने तऽ ओकरा नमहर कऽ दे है, बढ़ा दै है। अरे डॉक्टर नी सुइया दै छै तऽ नमहर भऽ जाइ नमहर छै। भऽ जाइ है, तऽ भऽ सके कहीं एको बीता बढ़ि जाए तऽ बियाह भऽ जाए। अरे साथ, थोड़ा नियत में तऽ पहिने से खोट छलो। यदि एहन बात छलै तऽ हमरा जे छै पहिने किया नहि कहला? पहिने सुइया दिया कऽ एकरा 2-4 फीट नमहर कऽ कऽ आ तखन घटकैती में जैतहुँ। तऽ हम की जाने गेलियै? हम कहलियै जे पसंद कऽ लेतै भैया के। चल, देर नहि कर। कतऽ छै डॉक्टर? अपने बगल में बैठे है चौक पर, उ चौक चल, है। चल, चल, चल। मुरली चौक, उहे मुरली चौक पर बैठे है। जे घौआ लेतै, जे पाइ लेतै ने, खाली एकरा जे 2-4 फीट नमहर कऽ दे। हाँ, चल, चल। ओते तऽ दहेज में लैए लेबै। चल। एगो सुइया से नहीं बढ़ते तऽ 4 गो सुइया ठोकवा दे। हाँ। पता नहीं क्या हो गया है, एक पेशेंट जब से गया है तब से कोई आया नहीं। कैसे चलेगा मेरा क्लिनिक, कुछ समझ में नहीं आ रहा है। डॉक्टर नी साहिबा, डॉक्टर नी साहिबा। हाँ, क्या हुआ? प्रणाम। प्रणाम डॉक्टर हाँ, नी साहब। प्रणाम प्रणाम, क्या हुआ? आबा ना बाबू, आगे आहा ना। आ तो एम्हर आ, एम्हर आ। डॉक्टर नी साहिबा, इलाज करेबाक छलैया। हाँ, क्या हो रहा है आपको? हमरा नहि किछो होइया, एकरा देखेबाक छलैया। इनको क्या हो रहा है बताइए। मैडम, एकरा होय है कुछो नहीं, बुझलिए? खाली बैठ जाइए, बैठ जाइए। हाइट के प्रॉब्लम है। हाइट एकरा का करी प्रॉब्लम। नमहर करे के है। छोट जे भूट खुट्टी के देखे है ने, हाँ। बौना देखे है, तऽ कोई लड़की वाला बियाह करे ला तैयार नहीं होय है, घूम के चल जाय है। देखते माता रिश्ता एकर जे है टूट जाय है, भरक जाय है। आइए एकटा गेल छलहुँ हँ घटकैतीमे, हँ, एकटा मोटरसाइकिल, 2 लाख रुपैआ, गहना जेबर, कुर्सी टेबुल पलङ्ग सबटा गप भऽ गेल छलैया। हँ, एकर हाइट देखलकै, रिश्ता टूटि गेलै। जे अबै छै एकर हाइट देख कऽ। तो कृपा कऽ। प्रॉब्लम इनके हाइट में है। हाँ, हाँ। 2 दिन से खाना पीना नहीं खा रहल है, कुछो नहीं कर रहल है। कहे हम मरि जा फांसी लगा के, जे सबके बियाह होय है, हमर बियाह नहीं होय। तैं द्वारा अहाँ के नाम बड़ सुनै छी कि हाइट बढ़ा दै छै, तऽ कनि देखियौ हमरा भाई के। एलिया ना रे, उतरि के एता ना मैडम के लग में। सुनो, इधर आओ तो बाबू, देखे हाथ ऊपर करो तो लग रहा है जैसे इसको गेठिया बीमारी जैसे हो गया है। आ नीक जकाँ देखियौ ने डॉक्टर नी साहब। हाँ। लेट जाओ बाबू, लेट जाओ तो। सांस लो। मैडम, कुछ पता चलल? उठो उठो बाबू उठो। सुनिए, ठीक तो हो जाएगा। हाँ। लेकिन पैसा बहुत ज्यादा लगेगा। पैसा बहुत ज्यादा लगते? हाँ। कितने पैसा लगते मैडम? एक सुई का कीमत आपको 20,000 पड़ेगा। हैं? 20,000? हाँ, 20,000। 20,000 कहै छी, बेसी नहि बुझाइ छौ? पागल छ? हैं? बौना से जे नमहर भऽ जेतै बेटा तऽ और खुशी के बात ने। 20,000 देता तब ने 20 लाख रुपया दहेजो मिलता। हैं? अच्छा, कोनो कोनो बात। अच्छा डॉक्टर नी साहिबा, हाँ। नमहर भऽ जेतै ना? हाँ हाँ, एकदम। हैं? हाँ, बड़ा हो जाएगा, अच्छा, हाइट कोनो- इसका लंबा हो हाँ, जाएगा। तऽ कोनो कोनो बात नहि छै। हाँ। कोई बात नहीं, 20,000 दे। 20,000 देबै, 20,000 देबै हम। हाँ। बौआ। हाँ। हाँ, आब तोहर बियाह एकदम ठीक भऽ जेतौ बाबू। भऽ जेतै ने बाबू? हाँ, 2 हाथ लम्बा भऽ जेबही। तहन तऽ लम्बा हो गेलै। हाँ। भैया, आप टेंशन नहीं ल। हाँ। एहि लगन में जे है तोहर बियाह भऽ जेतै, अगला लगन में हमरो बियाह भऽ जेतै। भऽ जेतै ने? हाँ, आ तोरो जे कहीं साली उली होते ने कुमारि बैर, तऽ ओकरे से हम कऽ लेबै बियाह। की बाबू? एकरा अपने चिंता रहै छै। अरे नमहर भेलै नहि, दवाई दारू चलतै, नमहर हेतै तकरा बाद सोचिहे। देबे करते ने मैडम, देखै छै सुइया भरि रहल है, कब सुइया में दवाई भरि रहल है कब। हाँ ठीक है, इनको लेटाइए तो। हैं? ठीक। लेटाइए। आ देखा मैडम जे है सुइया में दवाई भरि रहल है कहे। हाँ सुनिए, लेटाइए तो इनको। लेट जा, लेट जा। बाबूजी ई सुइया हम नहीं ले बाबूजी, बहुते मोटा छै, एते मोट। है त मोट भाई त की भ गेलै भैया? नहीं, हम नहीं ले सुनिए ना, आपका हाइट नहीं। लंबा करना है ना, आपको शादी करना है ना? नहीं बाबूजी, शादी नहीं, हम करना लेते है मोटा। ना आपको, सो बताइए हमको। अरे तो रे नो। अरे लेटाइए ना, आप लोग पकड़िए इनको, नहीं, लेटाइए। नहीं, नहीं, बाबू, अरे सुन ना, अरे बौआ, नहीं। नीक कन्या भेट बुझली ना? अरे बाबूजी, ना, ना। 5 लाख रुपया अरे भेट। सुनिए नहीं, हम लोग नहीं, हम लोग कर, हम नहीं अरे आपको नहीं। शादी करना है कि नहीं करना है? नहीं, कनि नहीं, के नहीं। लगते बस चुतर पर घोप देते, अरे सुइया बस बाप रे निकाल बाप। देते। नहीं, हम नहीं, पकड़ ना बाप। नहीं, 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 चुतर पर नहीं लेबा, डर लगे है? नहीं, नहीं, औ, हमरा विचार नहीं, से नहीं। चुतर पर ले में भैया के डर लगे है सुइया, ऐसा अच्छा मुँहे में दिया दह ना। अरे 2 हाथ बढ़ जेतै तऽ हमरा दर्द बेसी हेतै ना। मैडम से पूछ लै छियै। टांग पकड़ कऽ, टांग पकड़ नहीं, नहीं, रुका ना। मैडम। हाँ बोलिए। चुतर पर ले नहीं लेला चाहे सुइया, तऽ कतो सुइया दऽ देबै तऽ एकर हाइट बढ़ि जेतै ने? हाँ तो ठीक है, इसके मुंह में डाल देते हैं दवा। हाँ, मुँहे में सुइया दऽ दियौ। पकड़ा टंगड़ी पकड़ा, मुँहे में, मुँहे में डालो, डालो ओकरा मुँह में। चुत्थर पर दैतियै तऽ कनि जल्दी बढ़तै रह। नीक जकाँ मरि रही। हो गया, हो गया, हो गया। बाबूजी। हाँ। आ बढ़ जेबै बाबूजी। हाँ, आ बढ़ि नहीं, जेबै। बढ़ि जेतै ना। हाँ, अब बढ़ जाएगा। चल चल, पैसा दऽ दह तू एकरा, हाथ सीधा कराता। अरे कनि तऽ हमरा बढ़ल बुझाइ छौ। मेन बात की है बाबू पता है? हाँ। चुत्तर पर जे सुइया भक्ति के हाँ। तो चुत्तर पर से दवाई मगज पर आवे में कहीं टाइम लगते, लेकिन डायरेक्ट मुँहे में सुइया दऽ देलकै तऽ तुरंत बढ़ि जेतै। अच्छा अच्छा, ए, तऽ एकटा कह ना, हाँ, ओ जे घटकैती में आयल छलो हा, हाँ। अगुआ, हाँ, ओकरा बजा लै छियै राति में। फेर से चलन ओ बात के फेर से दोहरा देबै ना। हाँ। कहबै कि हमर लड़का नमहर भऽ गेलै। अच्छा अच्छा। चल, मैडम के अहाँके फीस दऽ दे। कंपाउंडर लग हम फीस जमा कऽ दै छी। चल आब भैया। हमर विवाह भऽ जेतै बहुते। आ हमहूँ समझ बनि जेबै, हमहूँ समझ बनि हमरो जेबै। भजाइ चलेतै, हमरो हमहूँ समझ बनि जेबै। 20,000 की 40 कहिते तऽ देतियै, हमरा समझ भऽ जेबै, बेटाके बियाह भऽ जेतै, पुतहु हेतै घरमे, आ भैया के पोता बियाह- पोती हेतै। भैया के बियाह हेतै तऽ हमरो बियाह भऽ जेतै। बताइए कैसा कैसा मरीज आता है, कोई हाइट बढ़ाने आता है, कोई फाइट घटाने आता है, बताइए क्या कीजिएगा, लेकिन डॉक्टर है, करना पड़ेगा।